जय बंधु मित्रगण। जेनाकि अपने लोकनि देख रहल छी जे बीबीसी अनेक प्रकारक कार्यक्रम बना रहल अछि, जाहि कार्यक्रममे ओकर दूटा उद्देश्य छै। नंबर एक उद्देश्य तऽ छै जे वर्तमान जे भारत सरकार तकरा विरोधमे कोना बेसीसँ बेसी नकारात्मक विचार फैलायल जाय। विश्वक जे जनमानस छै ओहि जनमानसमे वर्तमान सरकारक जे अधिपति, वर्तमान सरकारक जे मुखिया, हम राष्ट्रपतिक गप नहि कऽ रहल छी, प्रधानमंत्रीक गप कऽ रहल छी, प्रधानमंत्री श्रीमान नरेंद्र मोदी जी के कोना नीच देखायल जाय, कोना भारतक जे मनोदशा छै तकरा हीन देखायल जाय, भारतक जे अंतर्राष्ट्रीय नीति राजनीति या प्रभाव जे भी किछु छै तकरा कोना कम से कम कयल जाय। आओर ताहि लेल जतेक भी पंचमकार जमात अछि, पंचमकारमे मीडिया, बिकल मीडिया, बिकाउ मीडिया, मिशनरी, मुल्ला, मौलवी, मौलाना, मार्क्सवादी, कम्युनिस्ट और मैकाले मानस पुत्र। मतलब मैकाले जे शिक्षा व्यवस्था चालू केने रहै ओहि शिक्षा व्यवस्थामे शिक्षित प्रशिक्षित भऽ कऽ एहि देशके विरोधमे कोना कथनोपकथन पूरा विश्व भरिमे पसारल जाय और भारतक सत्ता पर विदेशी मीडियाके समर्थित, विदेशी सरकारक समर्थित, विदेशी जासूसी एजेंसी के इशारा पर काज केनहार सरकार बने। बीबीसी असलमे जे यूके छै, यूनाइटेड किंगडम, जकरा हमसभ कखनो कखनो सीधा ब्रिटेन कहि दै छियै या सीधा इंग्लैंड कहि दै छियै, ओ तऽ बहुत रास छोट छोट कंट्रीके एकटा समुदाय छै। इंग्लैंड एकटा छै, आयरलैंड छै, यॉर्कशायर छै, वार्विकशायर छै, हैम्पशायर छै, एनाही कऽ कऽ बहुत रास छोट छोट द्वीप छै जे सबके मिला कऽ ग्रेट ब्रिटेन बनै छै। ओहिमे एकटा इंग्लैंडो छै। मोन हैत जे किछु दिन पहिने एकटा प्रेस कॉन्फ्रेंसमे वर्तमान विदेश मंत्री, भारतक विदेश मंत्री श्रीमान जयशंकर जी, ओ कहने छलखिन कि भाई अहाँ ह्यूमन राइट्स के गप करै छी, यूके के मीडिया ह्यूमन राइट्सक गप करै छै, भारतमे मानवाधिकारक गप करै छै भारतमे। जयशंकर जी के कहबाक तात्पर्य छलनि जे अहाँ जतेक मानवाधिकार के उल्लंघन पिछला अनेक सदी में केलिए हैं, कम से कम 2 सदी तऽ कहिए सकै छियै, 1857 से लऽ कऽ 1947 तक आधिकारिक रूप से भारत पर यूके के शासन रहे। पहिने कंपनी के शासन रहे, ईस्ट इंडिया कंपनी के, बाद में ब्रिटेन के जे सरकार पार्लियामेंट छै ओकर शासन भऽ गेलै आधिकारिक रूप से, संवैधानिक रूप से। Government of India act pass भेल छै ब्रिटेन सरकार, ब्रिटेनक पार्लियामेंट में, ब्रिटेनक संसद में। जयशंकर जी ओहि प्रेस वार्ता में कहलखिन जे लगभग 45 ट्रिलियन डॉलर, मिलियन, बिलियन, ट्रिलियन बड़ सुनैत हेबै हम अहाँ आइ काल्हि अखबारोमे, अपनो संसदमे जे नेता सब भाषण करै छथि ओहो सब रुपैआके जगह पर लाख, 10 लाख, 1 करोड़, अरब, खरब, शंख, महाशंख के जगह पर मिलियन, बिलियन आ ट्रिलियन के गप करऽ लगलखिन। तऽ मिलियन कते होइ छै? 1 मिलियन मतलब होइ छै 10 लाख। हम अहाँ जे 10 लाख कहै छियै तकरा रोमन सांख्यिकीमे 1 मिलियन कहल जाइ छै। हम अहाँ जकरा 1 अरब कहै छियै तकरा 1 बिलियन कहल जाइ छै। आ 1000 बिलियन 1 ट्रिलियन होइ छै। 43 ट्रिलियन के मतलब भेलै 43,000 बिलियन, मतलब 43,000 अरब डॉलर। आब ओहि डॉलर के जो भारतीय रुपया में अहाँ बदलबै तऽ ओजका जे रेट छै 89-90 रुपया हेतै अंदाजन, तऽ 90 से 43,000 अरब गुना 90, मतलब 4,30,000 अरब रुपया लगभग भारत से 200 साल में ब्रिटेनक सरकार लूटि कऽ लऽ गेलै। कच्चा मालक माध्यमसँ, खनिज संपदाके माध्यमसँ, सस्ता लेबरक माध्यमसँ एतयसँ कच्चा माल लऽ जाय, इंग्लैंडमे बनबै। एक समयमे मैनचेस्टर सूती कपड़ाके लेल विश्वमे प्रसिद्ध रहै। भारतोमे कतेक एहन जिला छै, कतेक एहन नगर छै जतय सूती बनै छलै, तऽ ओकरा भारतक मैनचेस्टर कहल जाइ छलै। विश्व भरिमे मैनचेस्टर सूती कपड़ाके लेल प्रसिद्ध रहै। ओकर कच्चा माल भारत से जाइ छलै। आइ किया ने प्रसिद्ध छै? कच्चा माल गेनाइ बन्द भऽ गेलै, ओकरा देशमे कच्चा माल छै नहि, आब कतऽसँ मैनचेस्टर? तहन कऽ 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 एखनो उत्पादन भऽ रहल छै। तऽ जयशंकर जी जे ई कहि देलखिन जे अहाँ सब विगत 200 वर्षमे, 1947 से पहिले वाला 200 वर्षमे लगभग 45 ट्रिलियन डॉलर, 45,000 अरब डॉलर, मतलब 4,30,000 अरब रुपया एतेक अहाँ लूटि कऽ लऽ गेलियै। आ की की केलियै अहाँ भारतमे? अहाँ 1919 ईस्वी में 13 अप्रैल के पंजाब में जलियांवाला में की केने रहियै? तहिया मानवाधिकार अहाँके मोन नहि पड़ल रहए? आजादी के लड़ाई में कतेक लोक के अहाँ काला पानी के सजा देलियै? बेर बेर काला पानी के चर्चा होइ छै वीर सावरकर के नाम लऽ कऽ। 10 वर्ष कारा कठोर कारावास में हुनका काला काला पानी के सजा देल गेल रहै अंडमान में। तहिया अहाँके मानवाधिकार नहि छलए? जलियांवाला बाग हत्याकांड के लिए ताहिमे मानवाधिकार नहि रहए? लाखों भारतीय के अहाँ मारि देलियै जे आजादी के लड़ाई लड़ै छलै। आजादी के लड़ाई सच में सही मायने में कहल जाय तऽ मानवाधिकारक लड़ाई रहै। हर व्यक्ति के आजाद रहबाक छूट हेबाक चाही एहि विश्व में। भारतक तऽ सब दिनसँ मानव रहल छै वसुधैव कुटुम्बकम। पूरा विश्व वसुधा पर उपस्थित अनुपस्थित जतेक भी प्राणी छी सब कुटुम्ब छी, सब एकहि ईश्वरक संतान छी। अहाँ जे मानवाधिकार के उल्लंघन केलियै तकर तऽ नहि कहियो चर्चा करै छियै। जलियांवाला बाग पर तऽ अहाँ नहि वीडियो बनबै छियै बीबीसी। लेकिन भारत में कोविड के दौरान की की भेलै, जे ओहि पर अहाँ वीडियो बनेलियै। टुकड़े टुकड़े गैंगक जे सदस्य रवीश कुमार, तकर अहाँ बाइट लऽ के वीडियो बनबै छियै, डॉक्यूमेंट्री में ओकरा शामिल करै छियै। कनि शामिल करियौ ने दोसरो दोसरो लोकके। नहि किया तऽ अहाँके अपन एजेंडा सेट करबाक यऽ बीजेपी अथी बीबीसी, अहाँके अपन एजेंडा सेट करबाक यऽ, और ओ एजेंडा छै भारतक विरोधमे। भारत के सनातन संस्कृति के आगू बढ़ेनहार जे भी शक्ति, ओहि शक्ति के विरोध में अहाँके ई वीडियो अछि, अहाँके डॉक्यूमेंट्री अछि, अहाँके कार्यक्रम अछि, अहाँके लेख अछि। और एहन एहन जे गद्दार और दलाल जे देश के बेचबाक लेल सदिखन तैयार रहैया, तकरा सब संगे गुटबंदी कऽ कऽ अहाँ भारतक विरोध में डॉक्यूमेंट्री बना रहल छी। अहाँके कष्ट हमसब बुझि रहल छी। अहाँके एना केओ नहि देखेने छलाह, अहाँके एना देखा देलै जयशंकर जी, अहाँ परेशान छी। प्रधानमंत्री झंडोत्तोलन के दौरान कहै छथिन पंच प्रतिज्ञा, 5टा प्रतिज्ञा, ताहिमे एकटा प्रतिज्ञा इहो छै जे गुलामी मानसिकता से हमरा सबके दूर हेबाक यऽ। अहाँके एहिसँ परेशानी अछि, ताहि दुआरे अहाँके एतेक क्रियाशीलता गतिविधि बढ़ि गेल अछि। लेकिन भारतक बच्चा बच्चा आब एहि गपके बुझै छै और अहाँके साजिशक शिकारो नहि हेतै। भारत विश्वगुरु सब दिन से रहल छै, भारत विश्वगुरु आइयो छै, भारत विश्वगुरु आगुओ रहतै। बहुत बहुत धन्यवाद।